आउ हम अहाँ सबके अपन लिखल पहिल गीत सुनबै छी। ई गीत हमरा मीरा मिश्रासँ मीरा मिश्रा गीतकार बना देलक। तऽ ई गीत फीमेल वर्जन छियै। दिलीप दरभंगिया जीके एकटा गीत आयल छलनि हँ जे मैसेंजर पर मैसेज करबो दिलके हमर मलकनि गे तू ऑनलाइन रहिहेँ। ओकर जवाबमे हम लिखलियै आओर इएह गीत हमर पहिले गीत हमर हिट कऽ गेलै आओर एहिसँ हम मीरा मिश्रासँ मीरा मिश्रा गीतकार भऽ गेलहुँ। ई गीत हमर अपन मिथिलाके सुप्रसिद्ध पेज नानीके कहानीपर रिलीज भेल छलए, जकर अहाँसभ बहुत रास स्नेह देलियै। तऽ एकटा हम हाउस वाइफ मीरा मिश्रासँ मीरा मिश्रा गीतकार भऽ गेलहुँ। तऽ आउ हम अहाँसभके ई गीत सुनाबै छी। मैसेंजर पर मैसेज कऽ के नहि बनबौ मलकनि, किए ऑनलाइन रहबो, किए ऑनलाइन रहबो। मैसेंजर पर मैसेज कऽ के नहि बनबौ मलकनि, किए ऑनलाइन रहबो, किए ऑनलाइन रहबो। पढ़बै लिखबै हाकिम बनबै, पढ़बै लिखबै हाकिम बनबै, तू किया छेँ बेचैन, किए ऑनलाइन रहबो, किए ऑनलाइन रहबो। पहिने चला तू अपन खर्चा रो, आ तखन करिहेँ तू हमर चर्चा रो। हेरो पहिने चला तू अपन खर्चा रो, आ तखन करिहेँ तू हमर चर्चा रो। बापक नामक चेक नहि चलतौ, बापक नामक चेक नहि चलतौ, नहि चलतौ बापक साइन, किए ऑनलाइन रहबो, किए ऑनलाइन रहबो। मैसेंजर पर मैसेज कऽ के नहि बनबो मलकनि, किए ऑनलाइन रहबो, किए ऑनलाइन रहबो। किए देबौ सेल्फी अपन घीच के, मारबौ दू थापर कान के खींच के। हर किए देबौ सेल्फी अपन घीच के, मारबौ दू थापर कान के खींच के। पढ़िहें लिखिहें जो किछु बनिहें, पढ़िहें लिखिहें जो किछु बनिहें, तखन एम्हर अबिहें, किए ऑनलाइन रहबो, किए ऑनलाइन रहबो। मैसेंजर पर मैसेज कऽ के नहि बनबौ मलकनि, किए ऑनलाइन रहबो, किए ऑनलाइन रहबो। चलबै छी हमहूँ सोशल मीडिया रो, पर मिझा नहि देबै बाबू नामक डिबिया रो। हेरो चलबै छी हमहूँ सोशल मीडिया रो, पर मिझा नहि देबै बाबू नामक डिबिया रो। आ तोहर बाबू जो हमरा मंगथुन, तोहर बाबू जो हमरा मंगथुन, तऽ बनि जेबौ गिरथनि, तखन ऑनलाइन रहबो, तखन ऑनलाइन रहबो। मैसेंजर पर मैसेज कऽ के नहि बनबौ मलकनि, किए ऑनलाइन रहबो, किए ऑनलाइन रहबो। इएह हमर पहिल गीत छी जे हमरा मीरा मिश्रासँ मीरा मिश्रा गीतकार बना देलक। ओकर बाद बहुत रास गीत हमर रिलीज भेल अछि। सभ कलाकार अपन मिथिलाके जतेक सुप्रसिद्ध कलाकार छथि, से भजन सम्राट अरविन्द सिंह होथि, राजीव रंजन होथि, आओर बहुत रास कलाकार सब हमर से गीत गेने छथि, सोनी चौधरी झा, निखिल महादेव झा। तऽ अहाँ सब जाकऽ सुनि सकै छी। अहाँ सब कमेंट करब जे हमरा एहि विधके गीत दीदी अहाँके कोन लिखल अछि, तऽ हम अहाँके से सुना देब, लिंक दऽ देब। आओर ई गीत हमरा मीरा मिश्रासँ मीरा मिश्रा गीतकार बना देलक। आओर अहाँ सभक एतेक रास स्नेह भेटलाके बाद हम धीरे धीरे लिखऽ लगलहुँ। तऽ ओकर बाद बहुत रास कविता हम से बनाकऽ हमरा अपन पेज बनाकऽ ओहिपर हम रिलीज कयने छी आओर गीत सब हमर कलाकार सब गबै छथि। आओर हमर ई मानब अछि जे हम सब मिथिलानी सिंगर छी, तऽ हमरा अपनो गीत नादसँ बहुत स्नेह, तऽ हम अपनो कनि एहिना गुनगुना लै छी। बस हमरा गाबऽ तऽ नहि अबैए, हम अपन शब्द अहाँ सब लेल रखलहुँ जे लड़की बच्चाके लेल हम कतेक सुन्दर ई गीत से हम लिखने छी। तऽ अहाँ सब एक बेर जरूर गुनगुनाबी आओर ई गीत से अहाँ सब सीखी, कियाकि एकटा लड़कीके मजबूत करैके लेल अगर कोनो भी गीत निकलै छै तऽ ओकर जवाब निकलबाक चाही। इएह हमर से मोनमे उपजल भाव जे हँ, एते सुन्दर गीत निकललैए। हुनको दरभंगिया जीके गीत बहुत सुन्दर से निकलल छलनि हँ, तऽ गेने छलखिन, तऽ ओकर जवाबमे हम लिखलियै तऽ हिट कऽ गेलै गीत। आओर बहुत रास गीत हमर हिट केने अछि। तऽ हम फेर दोसर वीडियोमे अहाँ सबके हम सुनायब। अहाँ सबके केहन लागल से अपन अपन कमेंट देबै। मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम।